देख छियै एहने करी। ई अपन छी ओकर से उ त भेलबे हाथ नहीं टूट जेतौ करी। हमर, चल। आ हम का एकरा सबके भेलू करिए। हाँ, ढिमकी बड़ बाजी है त कहाँ ढाही लो है। चल ना सबेरे। दीदी गई। हाँ। आ कहलियै ई रजिस्टर ई सब केला जाइ छै करबो, तोरा नाम पर कते बढ़िया तऽ छिते है ना। रे बौआ, तो नहीं बुझबी। हाँ। हमरा भतीजी के मन में भेलै या जे तो लजाइ छै। हाँ। देखी बे, तोरा कहै छौ जे सामान चाही से तो हमरा सामान अखनी हम तोरा लऽ जाइ छियै मालपोतने। सब रजिस्ट्री जे होइ छै, 5 कट्ठा खेत कहने छै ने, 5 कट्ठा करा ले आ तकरा बाद तो एकरा बियाह बेर में अलग से हम दियौ। अच्छा, चिंता ले। कैला करै छी? काकी। हाँ। कतऽ जाइ छियै नी गए? रे कनिका जाइ छियै ऑफिस ने जाइ छियै, एकरा रजिस्ट्री करबऽ के है, 5 कट्ठा खेत कऽ दै छियै। यानी सुन तऽ हमर बात। कथी? सुन ना। कथी कही ना, कहबै सेहो बुझि जेतै। तू सब बताई रह ना। अच्छा अच्छा। कथी कहै छै तऽ? देखी। तोहर बात हमरा सुनत केना लगैए तू? देखी, हम गलत बात कहबो ने तऽ तू दू जूता मारिए। अच्छा ठीक है, चल। लेकिन छै तो एक नंबर के छाड़ा बंगपात। कथी कहै छै? सुन ना, कान लाम। कथी? आय? हाँ। बंद है? हाँ। कते नीक जाइ छलै दीदी मन सोझ कऽ कऽ से बनबे गेठबा कतऽसँ भेट गेलै से नहि जानि। गे बौआ, अरे भतीजा, अरे ओ ऑफिस से कहने छल ना मालपत से बंद है। है, कहाँ बंद दोसर है? पूछिए ना सही में। उ कहलक वो गए। सही बात कहलक वो, उहे कहलक जे गई अखनी कतऽ जाइ छी, बेकार में टांग हाथ दुखे तो भतीजा भतीजी के। हाँ। बोलू दोसरा दोसर दिन टाइम मिला के लऽ जे, अखनी बंद है। हमहूँ गेल छलियै पहचान पत्र बनबै लए तऽ बंद छल तऽ घुरि गेली। देखला? तऽ उ बात तऽ एगो में कहि सकै छलै ना, साइड में लऽ जाके कोन जरूरी छलै? ओकरा आदत है नहीं पबै है, देखै छी नीचा झुगरा के करी। ठीक है चल, दोसरे दिन आइ। हाँ, जाइ छी हम। सच्चे के? हैं? एक बार जे देखन दी तऽ। चल ना, तोरा हमरा पर विश्वास नहीं होगा? हाँ, जखनी कहबे तखनी कह देबो, जखनी चल। अच्छा ठीक है, चल। देखी छी झाड़ सबके सब चाइर दिन दबाई मारऽ पड़तै। हाँ। बाबाजी भैया। कथी भेल हे? अस्थिर रह ना। हाँ, काकी बहुते मन खराब छौ भऽ गेल, चलो ना घरे। कथी? काकी को छौ मन खराब भऽ गेल। बड़की माय के? हाँ। सचो बाजै छै ना? सचो कहै छियौ। चल तऽ, कथी भऽ गेल माय? कते मन खराबी भेल से बात के छोड़ देबो। गे माय गे, केना भऽ गेलै काकी के? हमरा तऽ कुछो नहि फुराइ। माय पानी लेबै। कुछो पानी। आउ, अठीवा कतऽ गेल? कि हम गेलियै बज वाला पठैने छियै। तऽ जल्दी बजबियौ ना। अरे बुआ, कथी भेलै? कोन प्रॉब्लम? आबऽ दियौ ने ओकरो, तब एके बारी कहि दै छी। काकी, कनि आराम से। बड़की माय, बड़की माय, बड़की माय, कथी माय, बड़की माय, कथी भेलियै? ए, की कहिया, काकी छल रस्ते में गिर पड़ल। गिर पड़ल? हाँ, तऽ टेम्पू भाड़ा कऽ के हॉस्पिटल लग गेलियै। हॉस्पिटल में चेक केलकै तऽ कलेजी रहे लाल, तऽ डॉक्टर कहलकै उज्जर है कलेजी। उज्जर भऽ गेल है? हाँ, तऽ कहलकै 20 लाख रुपया खर्च पड़तै। 20 लाख? हाँ, तब ठीक हेतै। ए, रुपया कतऽ से अनबै? आ ओहो कहलकै जल्दी भरना करबै ला, नहि तऽ मरि जेतै जल्दी। कतऽ से एते बड़का रकम अनबै? 20 लाख रुपया बहुत ज्यादा है। आब देख, काकी के देखबह कि रुपया देखबह? ये कुछो करऽ पड़े माय के, पहिने जियौ ना। ये हमर किडनी दिक्कत है। केहन बात बजै छी बौआ? भतीजा भतीजी कहिया काम देतै? आइ कहियो गो ने ओकरे सबके। पीपी। हाँ। एकटा बात कहू तऽ, हमर किडनी बेचबै तब इलाज भऽ जेतै माय के? हाँ, मजा से भऽ जेतै इलाज की। ये पागल छियै अहाँ सब? आइ भतीजा भतीजी के ओते कहिने बुढ़िया तऽ उ सब नहि देतै? जाउ ने, एक बेर कहियो गो ने। हाँ, वो बात सही है। नहि देतै तब अपन कोनो उपाय करब। माय, तोरा कुछो नहीं हो, तू टेंशन नहीं ले। तोरा आठी बेटा हो ना, तोरा कुछो नहीं देबो। ये एक बाजी पूछ के ये ना ओकरो सब ला ओइ पाई के नहीं। पीपी, चलो तो कने बात करै छी जे हो। जाउ नहीं आई। हम बाबूजी माय ख्याल राखू। गे माय गे, आठी के कते हिम्मत है। है तऽ कुछ है लागे ने कहीं किडनी के बेच देबै। बेटा होबो चाही तऽ यहाँ हन। गोलगप्पा, गोलगप्पा, अनसा। ए अंसा। क्यों नहीं? कथी है? हाँ भैया। कथी भेलै? कथी भेलै? बड़का जुलुम भऽ गेल। कथी कथी भेलै? भेलै? बाजऽ ना पहिले। माय के बहुत सीरियस मन खराब भऽ गेल। हाँ। माय के दीदी के तबियत खराब भऽ गेलै। हे भगवान, कहिया से ना है? कहिया से तबियत खराब भऽ गेलै? ई लगल छलै हॉस्पिटल। आइए भेलै, आइए। कथी भेलै? कथी? कथी भेलै? काकी के कलेजी उज्जर भऽ गेलै। भगवान। अच्छा तू टेंशन नहीं ले बुझला जते हमर घर गाड़ी सब बेच देबे आ दीदी में सब लगा देबे। केना तू के ठीक भऽ जाय हमरा दीदी के। तू सब बाते ने बुझै छी, बेसी रुपया खर्च नहीं हेतै, मात्र 20 लाख। 20 लाख? हाँ, 10 लाख रुपया आठी दे आ 10 लाख रुपया गोलगप्पा देते तऽ काकी के ठीक भऽ जेतै। हाँ भैया ई सब तो कहीं 10 लाख दिला, कतऽ से देबो? कहाँ है अपना सबके तो ढोर रुपया नहीं है। तू तो कहलो पूरा घर घरारी बेच के देब तो गे मुंह में चल तक कह देलिए। सुन ना भैया हो, एना करै छी ओ जे दीदी ने कहै छलै 5 कट्ठा खेत जे अपना सबके नाम पर करतै। हाँ। से कहै छी बेच कर दवाई में लगा दैला, सबसे बढ़िया उपाय है ना। हाँ। ए कथी आर बनाइ छी तू सब? नहीं कुछ नहीं कहलिए भैया हो। हाँ। ओ कतका जे गोरहला का ओ 5 कट्ठा खेत नहीं है। हाँ हाँ। से दीदी हमरा और के नाम पर करे वाला छली के तो वो बेच के दवाई करा दो, नहीं लेबे हम सब भ जेतै ओहे में। हे कथी बजै छै तू, दिमाग खराब तोहर? हाँ हाँ हम सही बात बजै छियै। आइ गे हमरा सब कुछो मालूमे नहीं छलिए। आइ बेगर पूछलिए हमर माय तोरा नाम पर 5 कट्ठा जमीन करतौ। हाँ तोरा नहीं हो तो कहने से दोसर बात, लेकिन ओहि दिना मालपोत जाय रही ना। हाँ। तो रास्ता में से घुर गेलिए, मालपोत बंद छै। नहीं नहीं हमर माय पर तो आरोप लगा रहल छै, कह दे ई बात झूठ है। भैया, कथी वाह वहे ही रोकब। कथी तू सब बात कर छी, काकी के जान खतरा में। आ तू पैसा देबी कि देबी बोल, बस छोड़। हमरा नाम पर छली करे वाला से बेच दो, कहलियो नी तोरा नाम पकड़े वाला छलवा हैं बेटा, हम छियै, हमरा से नहीं पूछ दियो। हे पैसा देबी कि नहीं देबी तू सब? कहाँ है हमरा सब लग पैसा? घर में 1 रुपया नहीं देबी पैसा तो काकी के देखू ले तो कम से कम चल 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 पहले भेंट घाट कर लिहे। हाँ। जे जेना होतै हम देख लेबै। चल सुन ना कहलिए गा तू सब आगा बढ़ ना, हम अबै छी। अबै छी। या जल्दी भाई चल, दोसर बाइक पर पड़तै। कथी कहै छै ओइ लए जेबा नहीं आ कहूँ सब कोई कहते आ दिए पर तू पैसा तब ऐ सबसे बढ़िया है जेबे नहीं कर, बुझलही? हाँ सबसे ठीक। नहीं जेबे नहीं दिया पड़ते। हाँ। अपन जमीन अपन रखते। माय माय तोरा कुछो नहीं होतै। ऐ केओ कतौ नहीं जाते, माय के ना हम ठीक करब, अपन किडनी बेचला तैयार छी। शांत रह ना शांत। नहीं भाई हम गोलगप्पा कोन आयल गोलगप्पा कथी कहलक? कथी कहने छलियो हम? कथी कथी तोरा कहने छलियो, बात सही है कि नहीं? अब पहले तो कहबे तब ना कथी कहलक हमर भतीजा। बेसी नहीं बोल अपना बेटा चुप। हे तू चुपा ना। तोहर भतीजा भतीजी कथी कहलको ने सब हम रिकॉर्ड करके आयल छियै। तोहर भतीजा भतीजी में पैसा देवे ना ना तक के वाला हो। कथी बजलौ से कह ना। या देखी तोहर कथी कहलको? भतीजी कथी कहलको? हाँ। जे तू 5 कट्ठवा जे ओकरा जमीन नाम पर करबे ला जाइ छलियै। हाँ। ओकरा बेच के हाँ। तू अपन दवाई करवा ले। ओ सब नहीं एलौ? ना एलौ। गदैया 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 के हम तो बर्बाद भ गेली। काकी कहलो टेंशन ले हम बर्बाद भ गेली कनिया, हम पागल छलियै, दिमाग नहीं काम हमरा करे चल। कुछ मन खराब बेटा बेटा तो हीरा छै बेटा रौ रे बेटा, दुनिया कतेटा के है से नहीं हम बुझलियै। कनिया याबा बैठा याबा। बाप रे कथू भेल छै काकी? कथू नहीं भेल है बेटा, हम तो चेक के लिए ये जते संपत्ति हम भतीजा भतीजी के देने छियै, मुठ्ठा उठा के ढोने छी, तते यदि अपना बेटा के देने दे, बेटा के 2 मंजिला 3 मंजिला रहती भ गेल। उहे तोरा बात कहली त केना तू हमरा कहली ग? मानलियो तोरा, एकरे कह पड़ी हमरा कहला जब 5 कट्ठा लिखत जाइ छै पहिले चेक कर ले तोरा ला ई कथी करै हो, तै पर बौआ रो नाटक छलियै वा केने। चिंता नहीं कर बौआ, डरा देने चले समय पर कहिया समय पर कुछो नहीं, ओना नहीं छोड़बै। चल चल ओकरा घरे जाके हम टूटा टूटी करब, यहाँ नहिरा सब भला मर जाओ दमने गोरा। चल दियौ ना my. चल तऽ छोड़बै केना? ए ते तू सब जा, हम जाइ छी घरे। यो my गे केहन एकर भतीजा भतीजी कतऽ गेले यंसा रे गोलगप्पा? निकल बहरा निकल, कुछो नहीं भेल है रे, नहीं या कोनो बीमारी, निकल ना निकल। केना छी दीदी गै? बड बढ़िया छी। कतऽ गेलो गोलगप्पा? कतऽ गेल गोलगप्पा के बाजा? दीदी केना ठीक छै? रे बौआ हमरा कथी होत? कुछो नहीं, तो सब केहन सोच के आदमी छै। हमर नहिरा तऽ मर गेलै, आब कोई नहीं है नहिरा में। कोई नहीं एना बजै छै दीदी। कोनो बीमारी नहीं है हमरा, कोनो कुछो नहीं है। हम तऽ चेक करै छलियै वा आइ रे जते सामान हम तोरा ढो ढो के देलियै तऽ हमरे संपत्ति पर तो सब राज करै छै, आ कनी बीमारी के नाटक की केलियै तो सब सीधा मुँह मुँह करि लेले। आँय केना मुँह मुँह करि लेली उ जे 5 कट्ठवा? कथी ला तोहर बाप के लगायल हा? आँय हमर धन के बेटा जे किरनी बेचऽ पछल तनात भेल। आँय तो सब कोनो काज के नहीं। या अभी अपन अपन नहिरा ना नहिरा कुछो नहीं है हो ये लोग के ससुरा में जात पछे मास लगैने हमर बेटा वो है पुतोहु वो है। दीदी ओना नहि बाजू ना। ए चुप चापे रह, झाँपल मुँह मटकूरी कहीं के तोरा कथी बुते होता आय तोरे बेसी बात है या दिन से रिश्ता खत्म तो नहीं हमर कोई नहीं हम केकरो कोई हमर भाग जा जो निक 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 निकल निकल जो निकल चल हमर परिवार ई है हम मरो जाता तो सब देखला नहीं है कोई गोरा नहीं बेटा चल।